हेलो। दै छियै हल हल कऽ धो धा कऽ राखि दै छियै सब बर्तनके। काम घटै छै तऽ एगो ने एगो काम भेले रहै छै। खाय लए ने 12 बार घरे रहबै। एगो जे छै ओ ललहा छौड़बा से 15 साल हम्मा बिनाइ करि गेलै आ मौगिया नहि के नहि एको बेर मुनाइ छै, खाली ओकर राजपाट लैले रहतै। हिस्सा बघराबैमे आगुए रहै छै मैया आ काजमे रहतौ पाछुए आयल। हम तऽ सकबे नहि करै छी ओकरासँ लड़ैमे, नहि तऽ सौतीन बेटीके टघरा दितियै बढ़िआँसँ। आइ जाइ छियै कहै। अहाँके अहिना लगैया देखभाल नहि करै छियै, तेल नहि सुरूर दै छियै तऽ। हाँ, ये एगो कफ सिरप मंगा देलियै ये, नाक बहै छलैया तऽ बोमला के ढोंगला के तऽ संगे संगे दूगो गोटी सेहो मंगा देलियै ये आ खाइ छी। कते मनिया बौआइ छी वएह जे एकर खाय लए नहि दै छै से कप सिरपे मंगबै छै पदमैन। हाँ, ये आ ये सब किछु हमही करबै? हाँ, ओ धोछिया नहि करतै? हक हिस्सा आधा लेबऽ ला तैयार रहै छै आ करऽ ला देहमे घुनाटी धऽ लै छै। मौगिया कह दली हाँ? गारि नहि दऽ सकै छी हमरा तू। तोहर नाम नहि लै छियौ। हमर नाम नहि लै छी, पड़ोसी के गारि दै छी। हूँ? झगड़ा नहि करै छियै, सदर खान कंटा बेसाहैत रहै छै। तोरे ना बुझली? आँ? भनर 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 देह में भनर। बिरनी आइ धैले 15 रहैया। 16 दिन से छोड़ा के खीबै छियौ हम आ काज करा लै छी तू ओने लऽ जा कऽ फुसला फुसला कऽ से छियौ। आ 16वां दिन खिया देलियौ हन एक दिन फालतू। आइ नहि छोड़ा के हम खा ले देबो ढंगला के। खिया ने देली। हाँ। तोरो पड़ोस के खिया देबो गे मौगिया, ये कही चटर चटर खइहे न। हाँ, ये फोन रखू नहीं ना हमर दिमाग खराब। भौजी ये देखियो ना, हम ओतऽ घुरे ला गेलियो तऽ एकटा लोग हमरा कते नीक टी शर्ट देलको। बा टी-शर्ट देलक? हाँ, कते सुंदर टी शर्ट। देखो ना, हमरा ओतऽ लोग ठूसला नहीं देलक बसिया रोटी? खाय ला नहीं देलको, खाली हाँ? टी शर्ट देलक। बोले ई पहन के घूमियो ना तऽ हीरो जकाँ लगबो, ताहि दुआरे हम जेना पहन बाप जल में कहियो एगो सेंडो आ गंजी नहीं पहिरले रहे। दियो ना खाय ला भौजी, हे बहुत भूख लगल है। अरे बाप रे बाप, ई पहना देलो आ बोललो पूरा गांव घुमा लो हमरा। बोललो जे पिन के हीरो जकाँ लागे हो। हाँ, हिरवे जकाँ लगै छी रे। मरबे तऽ काटि खचुना लगतौ कि नहीं से ने सोच रे पलदरबा मोटका। भौजी, दियो ना खाय ला, बहुत जोर से भूख लगल हो। मरला बाप के करेजी दियौ छना छन कऽ के। नहीं देबो खाय ला? बहुत जोर से भूख लगल है, बहुत दूर दूर घूम के आइलिए। ना कमा के अनलही है टुनकी वाला, टाटी वाला, फौती वाला, हाजा वाला, मरकी वाला। भांगा ना तऽ बाहने से सोंट देबो हम। नहीं देबी तू खाय ला? ठीक छै, हम ई भौजी से खा जो लेब। ना मांग ना। देखो भौजी, खाय ला देते। हमरा लग अभी तऽ बढ़े से झाँटि देबो। दियो ना खाय ला। केना करै छी तू सब? आज हमरा ना वो हमरा खाय हर देते। जात कहली है ना। हाँ, भरि दिन टहल महारानी के बजेबही आ खाय ले ठुसल हमरा लग अइबही। हमरा कोनो देह में बढ़िआँ से घून छोड़ि लाग गेल या कि हम ई बोमरा से काज करायब? नहीं नहीं, ओना कोहबर में रहै छथिन महारानी बनल महान छी ओना। गे से कमा के दैया तऽ महारानी छी। देखै छी सुखायल जाइ छी दिनो दिन। आ जेने घर बार अपना असगरे तेने खटै खोल छी, तोरे जेने लग। अंगना तेने घर। हाँ, तऽ काज करबी नौकर जकाँ तू आ खाय ले तू मंगला हमरा लग हम देबो। 15 दिन के फाट लागल छौ। गे, 15 16 दिन खिया में हम देलियै। 16 दिन खुआ देने छियौ, आब तू 16 दिन खुआबही। 2 दिन, एक दिन फालतू हम खुएलियौ, एक दिन फालतू तो खुआबी। हम तऽ हम 4 दिन एक फालतू बाप के खियाबी। बेटी भेलियौ, एक भतार के मौगी भेलियौ तऽ एक दिन फालतू नहीं खुआ सकै छियौ। अरे हम तऽ दूगो सिया के जगर बहू हबौ तऽ हम आधो दिन नहीं दऽ सकै छियै छोड़ा के। खुआ चाहे नहीं खुआ, तोरा नहि। तोरा पाली में छै, तोरा भाँज में, तू सोच, हम नहीं हम खुआबो। किया खिएबो? भरि दिन नौकरी खटबली हन। तू सब खाली तोहर नौकरी खटका खाय ले हम देबो? तू सब खाली झगड़ा करबे, हमरा खाय ला नहीं दे। दियो ना तू लोग। हमरा लग छोड़ा बाजि नहि सकै छै ना, मुँह भसका देबो अखनी। तऽ भौजी केना बजै छै? आ भौजी सब दिन के तऽ हम जान तोरा मार। लगे खाइ छलियै ना। दियो ना खाइ ले। ओहि दिन सारा ओना दुआ से छिछिया के ओहि दिन देवर के सजमन कहाँ ने कहाँ सट बैठे। सजमन कहाँ ने कहाँ से लायल रहे तब चोरा के गेल मौगिया के देबे। एते बड़का सजमन जे लायल रहे देले हमरा, चोरा के गेले ओकरा देबे। जो ना ठूसला देतौ। काज करे थे भरि दिन ई ओहि दिना जे छै जुअन काटा हेते हेते गो हेते ते मोट के बैगन आनि के मौगिया के देलक, तखन तऽ घर में के नहि ढुकाबे कहै छै के बैगन थूक नहि धऽ देब। से। हमरा कहै छै आलू परोड़ खाइत खाइत तऽ मन उबिया गेल या कटहर के को पता आ तोरा कहै छै बैगन सड़ल बैगन स जेन आत्मा थौ तेने फल न मिलतौ। अगर तोरे बैगने नाही, खो तू तोरे बैगने नाही, मुरई के धनिया- झोर धनिया अदरक एगो सब खा के बैगन झोर। एगो मुरई या भर ठेहुना ए, तू झोर सब खाली छोना तू पूरा खाया। कल भी खाए ला दिबे ने ए। बोल के जान दे पलान छू रे के जना तोर बाबा बाबा पर बाबा कमा के धो गेल छौ हां खाला। हां बोल हां खाए ला जो ना भौजी हमर से कमा कमा के पठबै तोरे ला जे चंगर चैला कह दिए हमरा भाई के निठल्ला के हां बेल के पलदरवा के हमर भैया हमरा दो ना पैसा भेजो हमरा ना खाए ला- खुटिया ढामे छौ तोर रे बुढ़िया बुढ़बा जे टीवी दौड़ के गेलौ चलि गेलै ते हमर घटिया पर पाछू पाछू तो हो किया नहीं गेलै रे टुनकी वाला टाटी वाला फौती वाला हैजा वाला मरकी वाला अरे जल्दी मरबी ता ना मोग जाके सौंसे परोपट्टी ना बैठल। आधा तो तू ना लेबी हाँ। अभोगिया चलि आधा जातो तो करे चीर आधा के लेबी लेबो। कि अभोगी आधा चलि तो जातो करे चीर के लेबो तो तोरा के में बुझै काम छै? कहै छै, चल जो टाटी पर अ- तोरा में का कहै तू ये दे ना खाए ला खाए ला ते छड़ा आ, दही ना भूख ये लगल दही दे ना ना खाए ला। दही ना चाटेला हाँ दही अखन नौकरी दही खट ना के तो हर खाए नौकरी। लगी हो रे कक्का नौकरी खट के लिए दही ना हाँ। कक्का खाए ला हम दिया कक्का नौकरी खट के लिए किया भाग्या बाजे छै कंजू हाँ? किया भाग्या के त बर्दाश्त लगे छै खाली देखै छियै, माय में कोनो कले खाना छै, तू लगे जब कोनो। खाए ला आरती उतार दै छियै दिया ना खाए ला आरती उतार दै दिया छियै ना खाए ला आरती उतार दै छियै दिया ना खाए ला बारह सुन सौ ना। घाट दम त सोची झुरगर आलू के तरुआ तर देने छियै खइए त ककरो कहिए ना तू बाप रे बाप खाली हाथ पाए चला बेचे को खाए ला दिया ना पजरा लगलो ओ नोनी के बैठल वाह छै। खाए वाह ला बाप रे बाप मुंह खाली सब पूरा ले ले मां हम दियो खाए ला दिया ना कोई तो दिया ना खाए ला ले ले की भेल? खाना मुँह रंग दम बीजो कराबे आयल छी ककर बीजो भूर भूर महतो तक जे निमंत्रण दऽ गेल छलै भोरे अब चुका का हाँ भोरे बौना आयल छलैया कह तो ओही के बीजो कराबे आयल छी अब केओ बैठू नहि ना। छलै घरे तऽ हमरे कहलकै बीजो कराबे लए बैठू ना बीजो कराबे ला हमरा ओतऽ कोनो साह है कि हमर बेटा है तऽ जे जतै भोज खाए आ ई नहि छै ने ई नहि जेतै के? ई हाँ ई तऽ समझू कि भर गाँव से बाहरले छै भर भर मरिया घर में खाइ छै तऽ गाँव में ककर जतै माथ के पाग रखब नहीं खाई छै आज हाँ कहाँ जे कहियो उ कहबे ना करे छै जे कतऽ से नत अइला पिहान के तो तऽ बाजबे नहि कर अरे तो तऽ बाजबे नहि कर नहि कहै छै छोड़ दै छियै सब बुझै छै तऽ तू हाँ? के छोड़ै छी हमरा? हाँ, धऽ छी। हम गेहूं तऽ धऽ के मस्काबऽ लगबौ तोरो मस्का छोड़ दै छियै अरे से तोरो मस्का सब बुझै छै अरे रे, ई की हाँ? होइ छै? हाँ? लोग डोलै छै लोग लोल बजै छै एकर। तऽ हिनका की जाइ छै हिनका कथी हम माथ उघार के नाचू हाँ हम अपना गोतिया दिया से लड़ू चाहे जे करू करेजा पर बैस के ओकरा हम छुल छुल मुता दी हिनका कोनो मतलब हाँ अगर निर्लज्ज जी के नहीं कुर्सी पर बैस के लगे पंचायती करे हिनका हम बड़का नंतिनी छी त जिंदगी में एते दिन से हम बसै छी कभी जीवन में एना तो खेलिए ना हाँ एना तो खेलिए ना से बाजत अरे बाप रे बाप घोघ डोलै छी आ लोल बाजै छै काका जे जा घोघ- कहथिन त देखथिन देखथिन ना टिनिया के घोघ हमर डोलै लोल हमर बाजै ना हम बड़ नंतिनी छी भर गाँव के नंतिनी पुतोह हमही छियै कहियो काका हमर धोती हिनका फाड़ देलियै ना से कहत गे मम्मी आप कथी तू धोती फाड़ हमर धोती तऽ फाड़ देले आब फाड़ देली ना हम देखलियै या काका देखाबै छै देखी तऽ धोती फाड़ देले हमर अखन देखी तऽ फाड़लियै या ना हिनका देखलियै ना कि कहियो हिनका लछी हिनका संगे यहाँ कथी हाँ? काका अरे- कहियो अरे बाप रे बाप रे गिरलियन रहे हिनकर हां तऽ? हां ए धोतिया देखथिन केना धोती फाड़ देलकन धोचिया धोचिया नहि कर नीक जकाँ हम मस्काबऽ लगबौ के तोरा कहै छै कहै ने। छै लगबो कहै हाँ? छै कि ई बुढ़वा के हम ने टांग गड़ऽ लागल हँ। कहियो काका हिनका हम कहियो हिनका शपथ कहै छियै हिनका सबके पाछू में ए, बहुत हमर पोता- शपथ नहि- हिनका हमर शपथ सबके नहि खो, हमर- पाछू में बहुत पोता के हम न कहले होबनि हिनका कहियो सारा धुआ नहीं कहले होबनि कहियो बीटरुआ टाटी वाला फौती वाला हैजा वाला हिनका हम नहीं कहने होबनि अखन कहै छियनि जे सुनै छथि कहै सुनथिन छियनि काका केते गार पास देलकन से हां गारि आइ काका तक हम एक चमेटो अरे मारने बाप। हेबेन काका हम गाय नहीं पढ़लियै ने हिनका कहलियै ने जे कहियो एहन भेलै कहथिन ही आँय तऽ लगे हमरा ये फैसला कऽ देथिन आइ। कहियो एहन भेलै कहियो एक चमेटा हिनका अरे देलियै बाप रे बाप ई तऽ तऽ भोज हम खाय से नमकीनी पहिले हम भऽ हम आयल छलै बीजो कराबऽ हैं अई तऽ हमरा तऽ एते जान लागल भोज खाय से पहिले हमर हाथ धोआ देत हम नहि हम जाइ छी चलत ना हाथ धोआ दै छियनि आबथ ना हम जाइ छी नहि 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 हम जाइ छी हम जाइ छी आबथ ना काका हम जाइ छी जाइ छी धोतिया, आब काका आबथ ना काका नहि नहि हम जाइ छी हम काली लाले चाय बना दै छी आबथ ना रे बलगा ना मुहे तक में के जेबे भोजो खाइ ले आ भोज खाइ ला घर में नहीं खाइ ई भर गांव के पंचायत पंचायत देबे ना करता हम तो 12 महीना से छांट दब ई मनसा भर गांव के पंचायती करत आ मछली पुतो होय दिन खापर से जमा के से चाइन में छेद भ गेल है भागाना तो हम बारहन से हम सोच क देबो हम बुहक पोता टाटी वाला फौती वाला भौजी हम तब नहीं तू रे जो ना भोज खा हमरा पता चटी है तऽ हाँ? नहि खाब। मुसीबत बनल छै नहीं खियाबे ना हमरा अपने तब भूख जो- भूख ठीक छै लागल ये सब नहीं खिलते कि आज भोज छै आज भोज का तो हमर दुकान निकल गया ओते खाइबो काका हम आबे छै तोरा पीछे भाई धोतिया फुकैलक हन जे पेट में ब्याह उखड़ि गेल जाइ छी एगो टेबलेट लेने आबै छी के जो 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 टैबलेट की सुइया ले ली एंटीबायोटिक जेने मनसा तेने फल आ जेने अंगना तेने घर हमरा जाइ छी छाली बिटोर के भाषण खूब खबै।